छौड़ा केहन छै, बारम्बार माछ मासु लाबतो, हमरा कहतो कि माय गे चारिटा पर पियज हमरा से लाबि देतो। लोक सब मांगि कऽ हमरा नहि नीक लगैया, लोक उल्हन दिअ लगै छै, उपराग दिअ लगै छै। आ बाते नहि बुझतो हमर बेटा, ओते महग मासु खाइ छै आ पियज लए लेतै एक सेर तऽ नहि हेतै। भक, लोगोके मन तोहर लगतै। आब देतै कि नहि देतै? जाइ छियै मांगै लए जे की कहतै नहि कहतै, ओ बाजारवाली से देतै कि नहि देतै, केना करतै की करतै। कहलहुँ तऽ कनिया हे बाजारवाली। हाँ। है कनिया, एकटा गप कहबऽ? कथी? अरे की कहै छै जे हमर कनकिरबा कनि मासु लाबलक 1 किलो, बुझलह? आ पियौज नहि लेलकै, वएह जे मांगै लए चारिटा देबह। हम पियाज देबै? इएह तऽ कहै छियै। नहि देबै ने पियाज, हमरा पता पियाज नहि देबै ने पियाज, जाउ। कथी लए नहि देबै? 200 टका के मासु आनलकै ने। हाँ। 1 किलो। हाँ। आ 400 टका और 200 टका दए कऽ 1 किलो पियाज लाल नहि दिया। दारू लाबै छलै ने, ई तऽ महगा भए गेलै तब नहि लेलकै। आ देबे करबह तऽ की भए जेतै? से कथी लए देबै छियै? आँय दादा, हाथमे ठेला भए गेल छै पियाज कथी करत करत रोपनाइ, कमेनाइ, पानि तानि पटेनाइ, सबटा उखाड़ले पुखाड़ले सबटा नीक से बना सोना घर नाम जमीन देबै। बाप रे, पियाजक चिन्हल। तऽ जान मांगथिन तऽ हम जान भी दए सकैत छी, खून मांगथिन खून दए सकैत छी, हम पियाज नहि देबै ने। ले खोल के पियाजक चिन्ह रह घरमे पकड़ि कऽ रखना। हम किया पकड़ि रखना रहब? हम नहि देबै पियाज पियो, जाउ। काल्हे जवाब कए देलक। काल्हे जवाब कथी? तें तऽ कहै छियै। जान जान में करा दिन बेटा आनतै पियाज। बेटा देखो तऽ, तू नहि देखो तऽ बेटा नहि लगतै खा सकतै? तऽ के लग के लग तऽ मसला के लग दिया पैसा। एलै ने तऽ महगा भए गेलै तब ने पियाज नहि लेलियै, तब ने करा लेलियै। छोड़ू तऽ आब सस्ता आदम तऽ मसला एखन दिन बना के। अच्छा ठीके छै ने, कोनो बात छै, ले नहि देलह तऽ बात बता नहि। तू पियाजक चिन्हलह, आदमीके तऽ नहि चिन्हलह। ढेर आदमी चिन्ह सब सब आदमी। की समाचार छौ काकी? कोन फोन एली? बड़ काल बड़ सुन्दर छै बौआ रे। की कहै छै जे कनि कनिया लए एलियै यऽ आ बौआ कनिया की कहै छै जे मासु ताउस लाबलकै यऽ आ पियाज लाबै लए बिसरि गेलै, तऽ वएह एलियै चारिटा मांगै लए। बुझली बौआ रे? हाँ? हमरे कनकिरबा देखका छै ने, कनि मासु लाबलकै आ पियाज लाबै लए कनि की कहै छै जे कहलकै जे नहि छै पियाज, लए गेल, चारिटा मांगि कऽ लाबि दे हमरा, वएह मासु ऋण होइ ओही लिए एलियै। नहि तऽ ओ देखियौ, ओकरा हमही कहना छियै ककरो नहि दिए पियोज, नहि तऽ पियोज खाइ नहि देतै। इएह तऽ कहै छी। और दोसर चीज तू कुछो ले देतो, पियोज कहलियै लेकिन तऽ नहि अपन देतौ। जान माध्यम जान देबो, खून माध्यम खून हम। पियोज नहि दै वाला रहलो काकी। और बुझली जे ने? माध्यम से देबै। ओकर तकलीफ नहि मानिए, तू मन में दुख नहि करिए के तऽ एक दिन आध दिना के बाद रहती तऽ दैयो देतियो। तू अपनो विचार करी, करी बूढ़ छी काकी छी, माय पितियान भेली। अच्छा ठीके छै ने, कोनो बात। महीना में तोहर बेटा 29 दिना मांस लाबै छै, मुर्गा मांस। हँ, लाबै छै। ओते महग के 200 टका किलो मांस लाबै छौ गे आ 200 टका किलो पियोज छै, तऽ एके पौआ पियोज लए लेतै तऽ नहि हेती गे? आ महगा भेलै ताहि खातिर नहि लै छै। हाँ। इएह बात तऽ छै गे, मांस खायके जीव ओते टाका छौ आ पियोज लै के पैसा नहि छौ, ओकरा पठा दै छौ राम खेलना लए। अच्छा हे, चुपे चाप रह, लोग सुनते रसे परसा नहि नीक कहते, बुझली ने? नहि दै के विचार छोड़ तऽ नहि दे। नहि काकी, ताहिके लागी हम गोर लागै छियौ हे, मनमे दुख नहि करियै, जो कि बिना पियोजे के खा लेतै। अच्छा बुझलियै, से आबू। आ कतबो खिएबै तऽ ओकरा गुण नहि रहै छौ। की भेलो रे तोरा के पंचायती पठेलियो पियाज लगी, पंचायती करे ले? हाँ, पंचायती करै छै, तू तऽ बाते नहि बुझै छी। की भेलो? एलियै ओकरे सब दुइटा पियाज माने कनिया हे दे, हमर कनकिरबा माने बिसरि गेलै, नहि लेलकै, महगा भेलै नहि भेलै। आब ई सब कहै छै जान दए देबो, खून दए देबो, पियाज नहि देबो। ए बाप रे बाप, ई सब जाइ छै लोक एहिठाम मांगे ले से दे दे तो कुछो काल्हि नहि बहुत मांगे। टका हरदी घटल लोग गेल लोग। हाँ, कतऽ गेल? नहि, आइ नहि के गेल। पियाज के चिन्ह लेली तू रे? हाँ चल। पियाज कथी के चिन्ह गेल लेली। यार? कथी गेल? भाषण करै छै। कहिया गेल रहो हरदी लाबै? हाँ, कोई पता काल्हि नहीं। साँझ गेल रहो। हाँ, 1 किलो हरदी पिसा गेल अपना चकरी एक महीना। ए पर पिसल हाथ तोरा घर में छौ, लेकिन मांगि के देले खाइ छौ। हाँ। फोरन वाला देला लागल रहो ढका वाला आइ हरदी। महगा भए गेलै तें ने पियाज नहि लेलियै रे। मांस तोरा किनै ला पैसा रहै छौ टका में। आ प्याज किनै ला पैसा नहि रहै छौ। बौआ, आने सुन। आइ 200 टका किलो भए गेलै तें ने पियाज लै छियै ने, नहि तऽ 30 टका रहै तऽ अनधुन लाबियै कीन की आ 320 टका मुर्गा मांस रहै तऽ कहियो मांस के आँखि नहि देखै छली। कहिया? आ 200 टका भेलै तऽ महीना में 29 दिना खाइ छी। 2 दिन बाद 3 दिन बाद हमर लोहिया देखने छी ने, मछाही रहै छै। हम देखै छियौ मछा रहै छौ, कहियो सुखै वला करी नहि छी, कहियो ई ए, नहि। काल्हिए एते सब चीज पियाज के मांगे चिन्ह ले। ली तू रे। छोड़ दे, देखी भैया कहाँ कहाँ हमरा एखन नहि आबि जो। नहि जबो। कुछो मांगे नहि जबो। नहि वएह जेबो। फिर बहुत भी एखने पठाबियै। आ गेल तऽ बा। प्यार से गप करै छै तऽ चढ़ले जाइ ए घर में छोड़ नहि आबै छी मांगे ला उल्टे अरे, भाषण करै केना छै, करबो? पियाज के काल्हियो भाषण ए, चुप, काल्हियो खिना तऽ बुकनी लए कऽ एलहुँ हाँ, काल्हियो। ठीके कहै छौ। कथी का बुकनी के पूछे ना बहुरिया के नहीं कुछ धनिया बुकनी नहीं धनिया का मरचा का बुकनी हाँ तो धनिया या मरचाई नहीं रहे हमरा कल के लाबै ला तऽ हम आइ जाइ छियै बाजार लाबै ला बुझि गेलियो तू प्याज के चिन्हली है तऽ एक दिन आ देतियै तब ने प्याज के तू चिन्हली आ तू एक महीना से घनेर के एक जहिया महीना से से। मांस के दाम घटलै आ प्याज के दाम बढ़लै तहिया से तू इएह बात कहलकै की आधा जे- किलो मसला आधा किलो देखिए ने तू एक बेर एक ट्रक प्याज नहीं उपजाबिए तो फेर के दिला हो बड़ा लाभ नहीं उपजाबिए तो फेर के चल हे दिला। तोरा हम चटिया कोई ना पूछतो वो प्याज तू देखी प्याजे खातिर तू हमरा है तोरी बचो ना माथा पची नहीं कर हमरा छोड़ दे तू न कह तू मारा हूँ, प्याजे खातिर तू हमरा द्वार दना नहीं ल नहीं लड़बो नहीं आबिया जो अरे बात बुझ जो नहीं लड़बो दोसर दना ल प्यारा देना जेबै तोरो ये, प्यारा हमरा देना द्वार पर दना तू नहीं जा सके प्यारा छै द्वार नहीं हमर द्वार पर दना तू नहीं जा अरे सके छोड़ ना रे हटा ना रे एकरा ले अरे ना तू चुपचाप रह तो तो हरदम रह तो वही ना अच्छा तो पिया तो रहै छै तकर की मतलब अपन घर धन हम दए दियौ तोरा के धन मांग लिया धन मांग लिया जो अपना नाम है। प्याज खातिर तोरा हम कहै छी द्वार पर तू नहीं जो ठीक है धकला दिवा दिला हमरा नहीं दै छी तू एक प्याज खातिर तू बीड़ी वाला नहीं हम गुजर काटि लेबै जो ओहो थकले ले। प्याज खातिर नहीं थकले ले नहीं जब छोड़ दे जा सुपारी लगा गेल दियो प्याज खातिर नहीं आबियो ए त धकियाबै छी तू कथी धकियाबै छी तू कथी हां धकियाबै छी प्याज कथी खातिर नहीं आबियो ना जब जो कहे तो प्याज खातिर नहीं धकिया भी आबियो। कहे कि तू निकाल चुपचाप निकाल जैसे हमरा लगे हिरो बन गए रहे ना पेट सहे ना गए रहे ना पेट सहे ना सुन तू हमरा लग कंकड़ो पिए ले नहीं जब प्याज खातिर तोरा दुआर डेढ़ी भगबैयो ला नहीं जबो जो तू जो प्याज खातिर नहीं जेबी ए तेरी में कहै छौ नहीं जबो जो ना तू धन उ प्याज तोरा काल भए तो 200 टका के 500 टका पर साल नहीं बेचलिए तो फेर कर देलियै। केहन फकटिया है आदमी जो से बात तू बुझली। एना के कलर मच्छर जोका बजे प्याज खातिर तोरा हम बुझली जो ना, जो ना, जो ना। बड़का बड़की क्या देबो प्याज खातिर शर्टिंग शूटिंग केहन छौ आ प्याज किने के सामरथ नहीं छ छै हैं? महगा भए गेलै ताहि दुआरे ने महगा भए गेलै 5,000 में तोरा कोट किने के शर्ट किने के तोरा पैसा कोट नहीं किनै के क्षमता छै प्याज किनै के नहि छै महगा भए गेलै ताहि दुआरे ने महगा भए जो ना जो ना बुझि गेलै जो जो महगा भए गेलै फकटिया आदमी कतऽ कतऽ से दिमाग चाटे छै यहाँ के हम कहि दै छी दुनिया में हर चीज देबै लोक के लेकिन प्याज नहीं। नून तेल चाउर गहूम आटा फलना चिल्ला हर कुछ अरे तोहू नहि आबी हमरा एहिना एकटा प्याज खातिर। नहि आबिय ए हमरा प्याज के कमी छै तोरा जब ए ओहने आदमी छी हाँ परसा ने 500 टका किलो बेचलिए तो फेर तो हमरा 1000 टका बेचिया लेकिन अंगना से निकाल अंगना से अंगना से निकाल 1000 बेचिए गाड़ का है ना कहे कि ये पात भारी दिमाग खराब करा लेलकै। कहाँ कतऽ से चलि एल? ई बुढ़िया के तऽ सब दिन पठबै छै सब दिन पठबै छै राखने छै उपजा के बाड़ी में। दूटा चारिटा दै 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 दबा दे ढेकी कल चलबै चलबै तऽ हमर भनसिया के छावा एते मोट के भए गेल छलै रो कोनो एक दुईटा मांगलियो वएह ने 1 किलो मांगलियो सएह ने एक दुईटा तऽ नहि मांगलियो कतऽ तऽ झोल लगबे ने करतै आ घुरि घुरि के आबै छै तऽ सौंसे टोलमे केकरा घरमे पियो छै राम खेलना छोड़ि कऽ आ ले बीड़ी पिए ले नहि जेबो दोकानमे क्या वाह, पूछै वाह, ले बीड़ी पिए नहि जेबो द्वार दना लड़ियो ए तेरे जोर दिमाग नहि खराब कर बोरिया के बैठा के हमरा कल पर है तेरी मत ओना हमरा अपने हमरा धसा अपने लेबै कल हमरा अपने कल तऽ छथिन कल छै कल पर पठा दिया दुआर बड़ी दुआर वाला सब दिन में जो कल भंगठले एते टा के तऽ दुआर छौ या एते टा के अंगना छौ आ बड़ा अंगना दुआर के तू चिड़ी कल करे जो भंगठले सब दिन कल छै ने आखिर में भंगठले छै तऽ हँ दिमाग खराब छै। हट तेरी भला न मो मो कह नहीं रे खोद कथो या ढाले लिया ए आज दिन से हमरा के ना घर पैर के देबी तो 10 टा बात कहबे देना तोहर बोलिया हमरा धक लगलो कते काकी गोड़ लग जो गोड़ तू कथि ले बोला से दिमाग खराब करी छी दिमाग नहीं खा तोहर बोलिया हमरा धक लगलो सुनाब ना कहै छनि, अल्लाह धक लगलो कर ले यौ। सब सब चीज तोहर बोलिया लाबै छौ हमरा ए, हमरा कहि दियौ, अल्लाह धक लगलो कर मारियो लगो। एकर जो ना बोल में ताकत से मारो लगो एकटा पियाज तू खाती तू की करली तू सुन तू सुन एकटा प्याज पियाज नहीं खेबै बगैर प्याज के। अरे हमर ई महक धर्म के बड़ा के दिल बड़ा हम दै छियै। हमर पैसा देने रहियो 20 टा टका कहिया पैसा देने रहियो माय बहुरिया है जरल नून तऽ बहुरिया देबे ने करी माइन गला में मुर्गा दाना माइन वाला के लाभ ना छै बड़ा मुर्गा दाना वाला अरे चल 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 आ 10 टा तीन से की लगै छै चल प्याज नहि तऽ बोरा लए ले। ए तेरी वाला में कहै छै के कर अरे, ले लेबो, बोरा। जरा ले ले ओकरा नहि ओकरा नहि जुमा छौ बोरो राख छोड़ो छोड़ दे चल हां छोड़ दे तोरा नहि जुमा छौ, तोरा नहि जुमा छौ तोरा नहि जुमा छौ। काल्हियो गेलही परसुओ गेलही चल तोरा नहि जुमा छौ। तोरा नहि जुमा छौ। खता नहीं आने तो साँझ या भोर या आब या तू हमरा अंगना दम हमरा अंगना आबिया तू का छोड़ दे जाइ छै घोले घोले जाइ छै जाइ छै जाना दे यह तू या चमकी अगे जी मुँह बेटा के ओहेन बढ़ल अगर केहन केहन बेटा छले सेठ का बेटा छी तऽ बुझै छी कि नहि नहि कथी लए कलरबा के बेटा ओहने छै कथी नहि चलत? कोन चीज अरे प्याजे टा नहि कोन चीज हो प्याज नहि छै तऽ छौ की? प्याज नहि छै तऽ छौ की सेठ का बेटा छी दो ने काकी दो ने, दो ने, दो ने। चलू छोड़ दियौ एहि सबके बात बोलऽ अभी तऽ भए गेल।